सीख सकै छी। बाबा, केहन बात कहै छी? नहि भेलो, ई केहन भंग बात भऽ गेलो। अहाँ कहै छी, आँय? हम भंग किया भऽ नहि गेलो। डाइन सीख सकै छियै? नहि भेलो। हमरा तऽ डाइन पर बने के है तऽ बने के है। तऽ- अहाँके डाइन बने के है हमरा। ए बीच में या भटवा भऽ गेलो, दूटा छी। असंभव हो। दोची, तोरा के कहलको अखन आबे ला? चुप के कहलको बुढ़िया, अखन आबे ला? चुप बुढ़िया, तू हमरा घर पर ला फुसला के लिया के लौली के चल मोटा देबो, ई करबो। तू एक बार कह दी ने हम मारे ला ल जाइ छियै, कह दी ने ना बुढ़िया कहि के नहीं तन अपना त विधवा बन के बैसली, हमरो विधवा बनेबे। हाँ हाँ, तोरो विधवा बनेबो। जहिना हम रार बनल छै तनहे तऽ तोरो हम रार बना देबो। तू त हम चूर भऽ गेलै बुढ़िया कहि के नहीं तन। अब त मरबी गा बुढ़िया, हमरा घर वाला के तू मार के हमरा हमरा घर वाला के लग कोट केली कहला लले धामिल हमरा घर हमरा वाला कोई के। ने नहीं कहै हो, कोई ने नहीं कहै हो। तू झगड़ा करत रहै छै हर हमेशा आ टोला पड़ोसा के लोग सब से हमरा झगड़ा करत रहै हो, तें दुआरे हम सोचलियौ। तू हमरा पोता जी भतीजा खती ना, भतीजा छोड़ तकरा खती, भाई के खा लेता। दैया के ए दैया। हम नहि सीख सकबी। बाबा, आब हमर मंत्र पूरा नहीं हेतै? नहि हेतौ। है। बाबा, तऽ केना हेतै? केहन आब हम छियै? की करबो तऽ असंभव भऽ गेलो। अपन बेटा के बलि चढ़बै छियै आ डाइन सिखै छियै? एहन डाइन देखी सिखनाइ तब तऽ ना आगि लगा दियौ बात कर। पानि मे। ए तऽ पहिले कहने छलियै ना कि लास्ट में दिअ पड़तौ अपन बेटा के। अगर हमरा घर वाला के कुछ भ गेलै तऽ बुढ़िया जिते घर में मोटियाल छी छिटका आगि लगा देबो हम। आ ना हमरा घर वाला भी लगा विरोध करल देबो है। नहि, लगा दियौ, गू भरि के पियाबियौ। हाँ। एहन सास से बिना सास के रहू। ठीक है। आँय, केहन छै डाइन सिखै के एते शौक छै अपन बेटा के। अखन ये बेटा के दही चढ़ा बोल। लिया ना तऽ बाबा, लिया ना। ए, बाबा, बाबा। बाल लिया हमरा। नहीं तऽ पागल भऽ जेबी, नहीं बाबा, मछली भऽ जेबी। हम अपना पागल बेटा होय लए के नहि नहीं चाहै ना, छी। अपना हम बेटा गुण के नहीं घिच्ची ना। बनै लए नहि चाहै छी। हम बाबा, एकरा बेटा के मांगे छी। बाबा, एकरा मारि ई दियौ, अखने सिखले मारि आयल दियौ। छै टाइम। है है। कहली कि हमरा घर वाला जल्दी कर। के नहि देख सकै छी। ए, कत हाय, अहाँ केहन छियै जे डाइन सिखबै पकड़ छियै? ले सबके तू, हम एकरा ले छियौ। हमरा एकरा सब चलै छी, मारू एकरा। अरे, बाप रे बाप, उठबू नहि ये दीदी ये। ए, ले तू। तू हमर इच्छा पूरा नहि केला, तू पागल भऽ जेबी। ले पागल बन गया तऽ पागल बन छी। बन अरे गया इच्छा तऽ पूरा पागल। कर। छी, पागल होय लए नहि चाहै तऽ छी। कहै छौ दही तब ओहि तऽ किया नहि दै छी? बाबा, आब देखै छियै बीच मे हमर पुतहु ए, चलि एलै। ए, पुतहु हमरा बीच मे चलि एलै बाबा। दू गो मन तोरा सिखा देलियौ ना। अगला बेर हम बैल दऽ देब। कुम्हर के बैल नहि चलतै? नहि हेतौ। मुर्गी के बैल नहि चलतै? हाँ। खस्सी के बैल नहि चलतै? कबूल की केने छी? हमरा की भतीजा कहने के बोल दियौ ना, भतीजा के बोल, कहने भतीजा छी के ना बोल दियौ ना। जे हमरा अपना बेटा के बोल देबै। से तऽ कहने छलियै, आँय? लेकिन आब नहि भेलै पूरा तऽ हम की करियै? बीचे में तू भद्रा पड़ गेली, तू पागल भऽ जेबी। ले बाबा, जो पागल भऽ बाबा, जेबी। बाबा, बाबा। हमरा से सीखे ले एते टाइम आ बेटा के बोल देबे ना करतै तऽ कतऽ से टाइम सीखते? आधा पर अभी आय तऽ पागल भऽ जेबी। नाम नाम, हम ट्रेन पर बैसल छियै, गाड़ी पर बैसल छियै। चुक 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 चुक। बैठ जाओ, बैठ जाओ। जेहन करनी तेहन भरनी। आँय, लोग डाइनो सिखै छै तऽ अपन सएह बेटा के छोड़ि कऽ। रे छला, ए। गाड़ी पर बैठ। आय, जेहन कर्म कली देखली ओहने फल भेटला। हाँ। आय। लोग पी गाड़ी पर हम बैठ के जाइ छियै, पी गाड़ी पर। पी गाड़ी नहीं, जो आप जहाज पर उड़ के जा। ट्रेन पर बैठ के जाइ छियै, ट्रेन पर, ट्रेन पर, ट्रेन पर। ले जेहन जे डांस सिखल से भूखी जाइए। मुँहो खींचतै, मुँहो खेलतै। पागल, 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 पागल। ई तोरा पागल हो गेलै, पागल हो गेलै। देखी ई तोरा पागल भऽ गेलै। तोरा कहै छलियौ नहि सीख, भऽ गेलै ने खिचू पागल। आय। आइ, कहिया तऽ बैठ के इएह सब करै छियै बाबा अहाँ? जाय ने। हमहूँ ने तऽ अहीँके हाथ है। ए तऽ हमर हाथ से हम ओकरा पकड़ के घर चलाबलियै। बाबू। ओ अपने एलै। तकरे सिखेलियै। हम चिन्है छलियै ककर पुतहु। नहि, एकरा साउस है। बाबू। ए, हम लॉलीपॉप हमरा बाबू के छै। हम लॉलीपॉप लेब, हम लॉलीपॉप लेब। क्यों नहि जा? बाबा में बैठ कऽ सबके सिखेलियै। तऽ ने किया? जाय ने आब। चल, चल। लॉलीपॉप गू वाला खाइत रहे, जाओ। आधा मे के अथी करै छै, पागल भऽ गेला तऽ हम की बाबा, करबै? एकरा देखियौ ने की कर देलियै अहाँ, ठीक बाबा, करियौ ने। हमर घर वाला बेहोश रहे छै, दियौ के सही हेतै। कनि झाड़ि फूकि दियौ। गे माय, गे माय, एहन हमर नहि बाबा।